इएह बाबाके बरखी छनि। देखियौ 2023 तऽ 2 साल भेलनि हेँ। अहाँके घोस केरा साग, ई अहाँके गामके असली माहौल। ई देखियौ दिल्ली वाला बच्चा टकलामे हवा लगबै। हँ हँ, लगाउ लगाउ, कोनो दिक्कत नहि छै। तू लारैत रह अहिना, एहिमे तू बुझाइ छै एकदम जकाँ। जोरसँ लारह, टूटबाक नहि चाही। सब चीज बनि कऽ तैयार छै। हँ, ई अहाँके आइ मेन आइटम भेलै ओलके सन्ना। ई बॉडी हैत, ई भाटा अदौरी, आलू परोड़, एहिमे सबमे हेतै साग, ई सब। खाली हो तहन। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। और आइ हमर दियादमे छै बरखी। हमर सबके एकटा बाबा छलखिन हेँ, हुनकर दोसर बरखी छै। तऽ चलू लऽ चलै छी, देखबै छी भोजके तैयारी। गर्मी प्रकाश ठापर क्यौ कतऽ कतऽसँ भोजके तैयारीमे नहि गेलहुँ हेँ? अबै छी, आउ, ओतहि आबै छी ने, जल्दी आउ। हैं, आउ ने तऽ आउ ने उम्हरसँ। चलू, उम्हर छै, ओहि अङ्गनामे दियादेमे छै, तऽ चलल जाय। एहि अङ्गनामे छै भोज। हैया ई जेनरेटर देख लेलियै तऽ बुझि जइयौ भोज। भोज भातमे ई जेनरेटर फिक्स रहै छै एहि तरीकाके। एहि दरवाजामे कथी लए छै यौ? सकरौरी लए, बुनिया सकरौरी लए, मूँगफली, एकरा ई सब गुल्ली कहै छै अपन भाषामे, मखान, ई मसाला रखने छथि एखन भरि पेट। शुरुए केलियै कारबार ने एखन। मसाला सब पीस कऽ कथी बनबै छी? बड़ी। सबसँ पहिने बड़िए बनाबै छै? नहि, एखन बनलै एखन पानिमे। एखन बनल है नहि। एखन एना कऽ कऽ छोड़ि देबै ने। ई अहाँके भाँटा अदौरीके अदौरी से तऽ हमहूँ आब बुझऽ लगलियै देखैत देखैत। परोड़ वरुण का परोड़के बड़ी मेही कटला होइ छै। तेल करैत रहल छै अहाँके घोस केरा साग। हिनका से कनियाके कोनो कष्ट नहि होतनि, तरकारी काटैमे अपने माहिर छथि। केराके तरुआ खम्हाउरके जगह पर। ई तऽ ओल यौ, ओलक सन्ना हेबे टा करत। हमरा बड़ नीक लागैए भोजमे ओलक सन्ना, हमरा बड़ नीक सहीमे लागैए। उम्हर हैया ई सब लागल छै सजमनि के। गौरवके देखियौ ने, एकदम पूरा मैनेजरे बनल। ओ तऽ सुतल है, ई केना लागैए आइ पूरा मैनेजर कुर्ता पहिरलक आ पुरनका वाला निकाललक कतौसँ। ई सब हाफ डीप पर खाली कारबार, काज किछु नहि, गप मारता बस, इएह काज छै एखन। देखियौ इएह बाबाके बरखी छनि। देखियौ 2023 तऽ 2 साल भेलनि हेँ। केना बीत गेलै समय, फटसँ लागै छै, लागै जखने एतै एते रहै छलखिन बैसल कुर्सी लगा कऽ बाबा। 2 साल भऽ गेलै, समय बीतैत समय नहि लगै छै। ई अहाँके गामके असली माहौल। ई देखियौ दिल्ली वाला बच्चा टकलामे हवा लगबै। हँ हँ, लगाउ लगाउ, कोनो दिक्कत नहि छै। बन्द कऽ दिअ ए सी दुआरे। ए ला, चाबी लाओ, लाओ तऽ चाबी दिअ। क्यूट लागे। बाइक कर, बाइक कर तऽ बन्द कऽ देबो। हँ, आब दालि बनि कऽ तैयार भऽ गेलै। कथी छै एहिमे? उघारक तऽ कथी बनेलक है? आँय, देखै ने पहिले कथी बने पहिले से देखल, देखा कहै छी की सब भेलै है। ई बड़ी छै आ ई किछो तऽ तैयार हेतै ने। आ देखियौ, ई तैयार भऽ गेलै यौ डालना। आँय, ई कनि खा लेबै अहाँ सब, ओ टेस्ट करबै कनि। हैया सबसँ खतरनाक चीज परोड़। आ तू अहिना लारैत रह अहिना, एहिमे तू बुझाइ छ एकदम कह जकाँ। जोरसँ लारह, टुटबाक नहि चाही। तहन नहि भेल कारीगर, असली कारीगर तू ही भेल। की नाम छ? नाम की छ? सुभाष यादव। देखै छियै? नहि, हमरा नहि चिन्है छ तऽ आब चिन्हता। चिन्है छ? चल तहन बढ़िआँ बात छै। हँ, साँझ भऽ गेलैए, 7:30 होइ छै तऽ भए गेलैए। देखै छियै धियापुताके बदमाशी अनेरे कोकियाइ छै। तऽ चलू आब देखियौ, आब जे छै ट्यूबलाइट भोजेटामे यूज होइ छै। पोल सब पर जे लागल छै भोजेटामे यूज होइ छै, नहि तऽ घरमे तऽ आब एल ई डी लाइट सब यूज होबऽ लगलैए। ई जेनरेटर अहाँके अगिलो पार्टमे देखने रही, मतलब पिछला पार्टमे ओहिमे राखल रहै, आब चालू छै कियाकि एकर काज अखने छै। रातिमे बुझो लए बुझाइ चलि गेलखिन हँ। चल, बीजो भऽ गेलै। आओ आओ भैया आओ। अहाँके बैसैके व्यवस्था एक घरमे 100 आदमी ज्यादे लगा देलकै, 350 आदमी कहलकै वरुण काका। बैसतै खाय लए? एक घरमे थोड़े 350 बैसतै। नहि, सब चीज बनि कऽ तैयार छै। ई खमहाउरके बदला केरा भेलै ने यौ? खमहाउर, खमहाउरके बदलामे बड़। हँ, खमहाउर ई पूरा ई असली अहाँके भोजके दृश्य। ई बढ़िआँ सरिया कऽ रखलक है सबटा। ई कैप्टन साहबके जोगाड़ हेतै। सकरौरी बनि गेलै। हँ, ई अहाँके आइ मेन आइटम भेलै, ओलके सन्ना, चटनी कहियौ, सन्ना। सबमे तुलसी पत्ता पड़ै छै कियाकि शुद्ध होइ छै। ई बॉडी हैत, झाँपि दियौ सबटाके जे कीड़ा फतिंगा बड़ गरम छै। छोड़ि दियौ। ई भाटा अदौरी बढ़िआँ ने यौ? ओ दालि छलै आ ई आलू परोड़। ई भाटा अदौरी, भाटा अदौरी छलैया। ई छै बड़ी। एहिमे सबमे हेतै साग ई सब। हँ, गार्जियन सब बैसल छै हैया बारीक सब लग। उत्तम उत्तम मास्टर साहब, लारि कऽ निकाल मिरचाइ। नहि, मुँह नहि, मुँह नहि, मिरचाइ मिलबऽ दियौ। मुँह लिअ फेर। अपना भैयारीमे इएह तोरा सबके कमी छौ। दालि नहि छै, खतम भऽ गेलै। समर्थन तऽ ओकरा खाली हमरा परसऽ दही ने। एखन बिजी छौ तऽ किछु नहि कहि रहल छौ। फ्री हेतौ तकर बाद अलगा देतौ। दालि लेबै, दालि प्रांजल, कनि दालि दऽ लिअ। नून। हँ, ई पाँच सुपारी ना नून मिरचाइ परसै छलै। भात, भात लऽ कऽ जाउ। अखन तऽ घी अनेरे घमल रहतै बस, तेहन गर्मी छै। एगो दियौ कृष्णा के। लऽ जाउ। एकटा बात अहाँ देखियौ, बैस गेलैए पहिल तोर। हमसब बारीक छी तऽ बियाह छै दोसर तोरमे या तेसर तोर। पहिल तोरमे ई सब सब, तेसर तोरमे अपना सब, तेसर तोर। मनोज भैया अहाँके पूछि रहल छथिन केहन बनलैए। एम्हर तरुण काका। हँ, ई सब अहाँके घरबैया छथिन ने, दुआरे पूछै छथिन जे केना बनलैए, केहन बनलैए। भैया, चल रसगुल्ला निकालियौ आब। लेकिन हँ, हाथ लगाए सकै छी, खतम भए जेतै। रेडीमेड छै सबटा, देखै छियै? हँ, साफ वाला। इएह खोले में तऽ हाथ कटेलै ने यौ? करब छोटका डिब्बा मे, छोटका डिब्बा मतलब ई बड़का में नहि कटायल किछु, छोटका में हाथ कटा गेल। देखियौ, स्नो बॉल रसगुल्ला। बुढ़वा सब कहतौ स्नो बॉल रसगुल्ला। कतऽ से निकालै छथिन से पूरा गाँव के सबटा भोज सम्हारि दै छथिन आबि कऽ। कतौ नहि छलै आता पता, लास्ट में आबि गेला चाभी लऽ कऽ जे मेन आदमी हम छी। हम सब भरि दिन काल्हि सँ ठंडा पी कऽ बैसल छी 2 दिन सँ। की कैप्टन साहब? दूटा निकालू ने, दूटा में निकालू तहने विदा करबै, दुनू छोड़ कऽ। रसो दऽ दियौ। रस कनि देबै पहिले। खाली हो जाउ तहन रस देबै। या हम से बेसी अजोर वाला गप सब निकाल कऽ। प्रणव के धरा दियौ, अंकित के दऽ दियौ। सीनियर के चारि, बच्चा के दू, चारि नहि, ओते ओते अथी नहि छै। ककरो के लोक सब बस बस रहले भऽ गेलै। चल चल, उठबो हो पड़तै। एहिमे दियौ और संगे विदा हेतै ने। चल चल चल। नहीं सुन, नहीं सुन, नहीं सुन, नहीं सुन। अंकित का।